अखन हमसब चलि आयल छी जनकपुर धामके एकमात्र विमानस्थल जे छै एयरपोर्ट, ओहि एयरपोर्ट पर जानऽके लेल जे एतऽ जे यात्री सब यात्रा करै छथिन तऽ ओहि यात्राके क्रममे एरोप्लेनमे जाइ छथिन तऽ हुनका सबके टाइमपर केना टाइमपर प्लेन अबै छै कि नहि अबै छै, वा कोन तरहके सुविधा छै, कोन तरह असुविधा भऽ रहल, कोन केहन केहन समस्या छै, कोनो समस्या छै कि नहि छै, से बात हमसब जानऽ एलियै। तऽ अखन हमसब जे विमानस्थलके बाहरमे आदमी सबके प्रतीक्षालय जे बनल छै यात्री सबके, ओहिठमन छी। एतऽ जे बैसल छथिन यात्री सब, हुनका सबसँ बातचीत कऽ रहल छी। काठमाण्डूके त्रुटि होइ चाहे जनकपुर एयरपोर्टके त्रुटि होइ, जेकि टाइमपर कहियो प्लेन नहि एलैए। जनकपुर एयरपोर्टमे आइ तक जेकि रिकॉर्डे नहि छै जे टाइमपर प्लेन एलैए। 1 घण्टा डिले, 1.5 घण्टा डिले, 2 घण्टा डिले। कहियो कालके तऽ एना होइ छै जेकि भोरके अहाँके जेकि खाना खा कऽ नहि आयल रहब तऽ हमरा बुझाइ छै कि काठमाण्डूमे जाकऽ अहाँके 4 बजे खानो नहि भेटत, तेहन अवस्था चलि अबै छै। देखू, एकरा तऽ कोशिश करऽ पड़लै कि मतलब टाइमसँ, मतलब जे अपन जे जे टाइम छै आदमी ओहि हिसाबसँ अबै छै। एहि आबिकऽ 2 घण्टा बढ़ि जाइ छै, इन्तजार करै छै, ओ तऽ नहि हुअ चाही। हाँ, कभी बाइ चांस कभी कुछ चीज खराबी भेलै, मौसम खराब या कोइ चीज खराब है, ओहि हिसाबसँ लेट हुए तऽ अलग सी बात है। अलग बराबर इधरसँ लेट है, ओहि पर कुछ कानुन प्रक्रिया हुअ चाही। नै मान्छे समस्या नभइकन प्लेन चढ्नको लागि आइँदैन। कस्तो कस्तो भने अलिकति डिस्टेन्स लामो भएको कारणले गर्दाखेरि छोटो अवधिमा छोटो समयमा छिटै पुगेर चाहिँ आफ्नो धेरैवटा कामहरू र माया के अरे समयलाई चाहिँ सदुपयोग होस् भन्ने हिसाबले हामी यहाँ चाहिँ प्लेन चढ्नको लागि आएका हुन्छौँ यो जुन जनकपुर एयरपोर्टमा। तर जुन यहाँ ढिला सुस्ती भइरहेछ, जुन रिले भइरहेछ, यो विषयलाई चाहिँ अलिकति एयरपोर्टको कर्मचारीलाई मात्र जिम्मा नदिएर या चाहिँ यहाँका स्थानीय तहका बौद्धिक सर्कलका व्यक्तिहरू, राजनीतिक पक्षका व्यक्तिहरूदेखि लिएर माथिल्लो तहसम्मका व्यक्तिहरूले चाहिँ यस विषयमा अलिकति मध्यनजर राख्ने भने सायद यो समयहरूबाट हामीले जति शास्ति भोगिरहेको छौँ त्यो चाहिँ अलिकति सहज हुन्थ्यो होला, मेरो चाहिँ आफ्नो धारणा हो। 12:30 बजे कहाँ प्लेन उठलियै? नहि, लेट भऽ गेलै कि। अखन कतऽ? अइले है जनकपुरमे, अइले गेल भित्री पैसल है आदमी गेल छै, नहि गेलियै, लेट भेलै, दोसर अयतै तब जेतै। 2 बजेको फ्लाइट हो, अब हेरौँ अब 2 बजे नै आउँछ भनिरहेको छ। अहिले भर्खरै पनि बुद्ध एयरको जस्तै 9 बजे हुने फ्लाइट अहिले भर्खर 12 बजे भयो। यसरी नै रिले हुने हो भने जस्तो मेरो पनि अब 4 बजे अथवा 5 बजे पनि हुनसक्छ। तर त्यस्तो चाहिँ नभएर एउटा जुन टाइम फिक्स दिएको छ नि, यहाँबाट जुन टिकट बोर्डिङ पास भइसकेपछि चाहिँ यति बजे तपाईँहरूको चाहिँ प्लेन आउँदैछ, तपाईँहरू यति बजे चाहिँ रिसिभ भएर चाहिँ ल्यान्ड र हुनुहुनेछ भन्ने खालको जुन एउटा फिक्स टाइम दिनुहुन्छ नि, त्यो फिक्स टाइम चाहिँ एकदम फिक्स भइदिएदेखि चाहिँ हाम्रो लागि एकदमै सहज हुन्थ्यो होला। प्लेन लेट होइ है तऽ पार्किंगोवला कनि धाँधली करी है, डबल चार्ज जोड़िके लै है आ नहि दै है तऽ खींचातानी करी है। हम तऽ इहो समस्या दै छै, जब प्लेने लेट भऽ गेलै तऽ कोन एयरपोर्टमे घण्टाके हिसाबसँ चार्ज लै है, आ प्लेन लेट भऽ गेल तऽ तोहर गाड़ी बड़ी देरसँ लागल हो, ओहूके चार्ज लै है। गाड़ी जे पार्किंग करै छी, हाँ, ओ मतलब टाइम अनुसारसँ लै है। तऽ ई आब प्लेने लेट है तऽ डबल चार्ज कतऽसँ देतै, आ नहि देलक तऽ ओकरा खींचताना कानी केलक। एयरलाइंसके टिकट छै, 12 बजेके टाइमिंग छलै, अभी तक फ्लाइटके कोई लापता नहीं है, था है पता नहीं छै अभी। एयरपोर्टके बाहर, जनकपुर धाम एयरपोर्टके बाहरमे जे यात्री सब बाहर जाय लए आयल छथिन, लेकिन प्लेन टाइम पर नहि अयलाके कारण ओ सब जे छै से बाहरे प्रतीक्षा करि रहल छथिन। तऽ ओ दृश्य एखन अपने सब देख सकै छी। एतऽ पेड़के छाँव छै, ओहि छाँवमे ई सब बैसल छथिन आदमी सब जे छै से प्लेन आबऽके इन्तजार करि रहल छथिन। अखन 2 गो प्लेनके टिकट कटाके एतऽ आदमी सब बैसल छथिन। प्लेनमे कोनो प्लेन 1.5 घण्टा लेट छै तऽ कोनो प्लेनके अखन धरि निर्धारण सेहो नहि होबऽ सकल छै जे कखन जेतै। तऽ ओहि अवस्थामे आदमी सब जे छै से एतऽ प्रतीक्षा करि रहल छथिन। हामीलाई छिटो पुग्न पाए, हाम्रो घर अलिक टाढा छ कि होइन, अब वहाँ पुगेपछि अब गाडी पाउँदैन, बिजोग हुन्छ होइन, अब छोराछोरी छ, अब बुढाबुढी सासु आमाहरू हुनुहुन्छ होइन, अनि अलि छिटो पुग्न पाए। अनि यात्रीके जे है से असुविधा जे हो रहल छै एहिपर ई सरकार कोनो विचार नहि कऽ रहल छै, या प्रदेशके सरकार होय तब या नेपाल सरकार होय तब। यात्री की करतै, अपन जे है से फुटपाथ पर घूमै छै, बैठै छै, जहाँ होइ छै वहाँ बैठै छै। यात्री जतै तऽ केकरा लए ई कम्प्लेन करतै। एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से जनकपुर धामके एकमात्र एयरपोर्टके भीतरमे यात्री सब जे प्रतीक्षा करि रहल छथिन, ई भीतर भागके दृश्य एखन अपने सब देख रहल छी। एतऽ जे छै से सीट सब सीमित छै, भरि गेल छै आदमी सब एतऽके सीट, ताहि लऽ कऽ आओर आदमी सब बाहर सेहो इन्तजार करि रहल छथिन। प्लेनको टाइमिङको कुरा चलिरहेको छ कि ढिलो हुने यस्तो। यो एयर ट्राफिकको समस्या हो, एयर ट्राफिकको समस्या आजको केसमा चाहिँ हाम्रो राष्ट्रपतिजी बाहिर जाँदै हुनुहुन्छ, त्यसले गर्दाखेरि काठमाडौँ एयरपोर्टमा चाहिँ 45 मिनट बन्द भयो, नोटाम जारी नै भएको छ, त्यो त सबैलाई जानकारी नै छ। त्यो कारणले गर्दा सबै फ्लाइटहरू डिले भयो। यो फ्लाइट डिले मुख्य कारण चाहिँ काठमाडौँ एयरपोर्टमा जहाजको चाप बढी भएर नै हो। काठमाडौँको अवस्था कस्तो छ भने जहाजले त्यसैको रिजल्ट भनेको जनकपुरमा पनि पर्न गएको हो। यो डिले यो जनकपुर नागरिक उड्डयन कार्यालयको एकल प्रयासले यो डिलेको समस्या समाधान हुनेवाला छ। पार्किङ जो अब फ्लाइट डिले भइहाल्छ त त्यो बाहिर पर्खिराखेको मान्छेहरूलाई पार्किङको पनि भाडामा पनि अलि टाइम बढी भयो भने बढी पैसा माग्ने कुरा पनि आयो। हजुर, त्यो घन्टा दरको हिसाबले छ, हाम्रो नियमावलीमा भएको व्यवस्था अनुसारै हामीले गर्नुपर्छ। यी देखली जे वास्तवमे जे ई प्लेन डिलेवला खास कऽ जनकपुर धाम एयरपोर्टमे प्लेन डिलेवला जे समस्या आबि रहल छलै ताहि विषयमे तकर बाद लगते जे 2 दिन पहिले जे घटना भेल छलै, 1 दिन पहिले से घटनाके बारेमे आइ तोड़फोड़ भेलै, एहि सबके विषयमे कार्यालय प्रमुखसँ एयरपोर्टमे हमसब जानैके कोशिश केलियै, ओ सब बारेमे बतेलखिन जे केना की बात छै। तऽ ई अवस्था जे छै, ई समस्या जे छै से जते जल्दी एकर निदान होइ, चाहे सरकारवला दिससँ होइ चाहे हमरा अहाँके सहयोगसँ होइ, से ई समस्याके समाधान भेनाइ एकदम जरूरी छै, एहिपर ध्यान देनाइ एकदम जरूरी छै। एतबी कहैत कैमरा पर्सन आकाश झाके संग राजेश झा राज, अपन टीवी, जनकपुर धाम।